106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एकमुख मुख्य समाचार। आर्थिक वर्ष 2068-69 के बजेट अनिश्चितता में व्यवस्थापिका संस्थाक बैसार काल्हि 1 बजे धरि के लेल घुसकाओल गेल। राष्ट्रीय योजना आयोग आर्थिक वर्ष 2068-69 के लेल 3 खरब 84 अरब रुपया बराबर के बजेट अनुमोदन कयलक आ भारतक मुंबई में काल्हि भेल विस्फोट के अमेरिका आ पाकिस्तान द्वारा निंदा। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सहमति बिना बजेट प्रस्तुत होबय नहि देबाक अड़ान लेला के बाद संसद के बैसार सूचना साइट का स्थगित कयल गेल अछि। संसद के बैसार आइ 1 बजे के लेल बजाओल गेल छल। मुख्य दल आ मधेसवादी दल सब बीच सहमति क क काल्हि बजेट लाओल जायत जनाओल गेल अछि। मधेसवादी दल सब बजेट में मधेसक मुद्दा संबोधन नहि होबय धरि बजेट प्रस्तुत नहि करय देबाक अड़ान लेला के बाद संसदक बैसार काल्हि 1 बजे धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। संसद भवने में प्रधानमंत्री झलनाथ खनाल, अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी आ सभामुख सुभाष चंद्र नेवांग बीच भेल वार्ता सेहो असफल भेला के बाद बजेट प्रस्तुत करक लेल बैसार घुसकाबक सहमति भेल छल। मोर्चा अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी संगक भेंटघाट में बजेट में पूर्व पश्चिम रेल मार्ग, हुलाकी राजमार्ग, मधेस आंदोलनक शहीद के सम्मान, मधेस में अंतर्राष्ट्रीय विमानस्थल, विश्वविद्यालय सहितक विशेष कार्यक्रम संगहि मधेस केंद्रित कार्यक्रम के मांग कयने छल। तहिना चूरे संरक्षण कार्यक्रम लाभक मधेस आंदोलन के क्रम में शहीद भेल सबके नाम में विद्यालय स्थापना क प्रत्येक के 50 लाख अनुदान के व्यवस्था करक सहितक मांग रखने अछि। मधेसी मोर्चा सब संग सहमति नहि जुटला के बाद व्यवस्थापिका संसद के बैसार काल्हि 1 बजे धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। राष्ट्रीय योजना आयोग नया आर्थिक वर्ष 2068-69 के 3 खरब 84 अरब रुपया बराबर के बजेट अनुमोदन कयलक अछि। सरकार संसद में प्रस्तुत करय से पहिने तैयार कयने बजेट योजना आयोग अनुमोदन कयलक अछि। अनुमोदन के लेल बैसल आयोग के बैसारक बाद उपाध्यक्ष डाक्टर दिनेश चंद्र देवकोटा एहि बेरक बजेट द्वंद्वग्रस्त दुर्गम क्षेत्र, कर्णाली जेहन क्षेत्र आ नमहर आयोजना सबके महत्व देने बतौलनि अछि। अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी आइ बजेट प्रस्तुतकर्ता कहल गेल छल। सुनसरी के इटहरी नगरपालिका के ट्यांग्रा पुल नजदीक आइ भोरे दूटा युवा समूह बीच गोली हानाहान भेला के बाद 2 गोटे गंभीर घायल भेल अछि। सुनसरी पुलिसक अनुसार घायल होबला में खनार 2 के 18 वर्षक मोहम्मद इस्तेहाज आ इटहरी 4 के 25 वर्षक राजेंद्र राय रहल अछि। घायल मध्ये राय के धरान स्थित बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में आ इस्तेहाज के इटहरी स्थित सामुदायिक अस्पताल में इलाज भ रहल पुलिस जनौलक अछि। स्थानीय 2 युवा समूह बीच भेल विवाद झड़प के रूप लेला के बाद गोली हानाहान भेल पुलिस बतौलक अछि। घटना के संबंध में अनुसंधान भ रहल पुलिस जनौलक अछि। भारी वर्षा आ गर्मी के संगे जिला अस्पताल सिराहा में टाइफाइड आ पेटझड़ी के बीमारी सबके संख्या में वृद्धि भेल अछि। वर्षा के संगे आयल बाढ़ि से पानिक स्रोत सब प्रदूषित भेला के बाद पेटझड़ी के बीमारी सबके संख्या में वृद्धि भेल अछि। अखन जिला अस्पताल सिराहा में दैनिक 22 सँ ल क 25 गोटे धरि बीमारी सब उपचार के लेल अस्पताल में आबि रहल जिला अस्पताल सिराहा जनौने अछि। 15 सैया भेल अस्पताल में दैनिक 25 गोटे धरि इलाज के लेल आबि रहला सँ सैया के अभाव भेल बताओल गेल अछि। भारत के मुंबई में भेल 3टा हटले हटले बम विस्फोट के घटना प्रति अमेरिका आ पाकिस्तान कड़ा रूप में निंदा कयलक अछि। काल्हि साँझ भेल बम विस्फोट में पड़ि 21 गोटे के मृत्यु भेल अछि त 141 गोटे घायल भेल बीबीसी जनौने अछि। व्हाइट हाउस के प्रवक्ता जे कार्नी कहलनि जे मुंबई विस्फोट के घटना प्रति राष्ट्रपति बाराक ओबामा निंदा करय के संगे दोषी के कार्रवाई करबाक प्रक्रिया में अमेरिका के सहयोग रहबाक बतौलनि अछि। तहिना पाकिस्तानी राष्ट्रपति आसिफ अली जरदारी आ प्रधानमंत्री यूसुफ राजा गिलानी के तरफ सँ जारी वक्तव्य में बम विस्फोट के घटना के निंदा करैत मृत्यु भेल तथा घायल नागरिक के परिवारजन आ भारतीय राजनैतिक नेतृत्व प्रति सहानुभूति वक्तव्य सहानुभूति व्यक्त कयल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। आर्थिक वर्ष 2068-69 के बजेट अनिश्चितता में व्यवस्थापिका संसदक बैसार काल्हि 1 बजे धरि के लेल घुसकाओल गेल। राष्ट्रीय योजना आयोग आर्थिक वर्ष 2068-69 के लेल 3 खरब 84 अरब रुपया बराबर के बजेट अनुमोदन कयलक आ भारतक मुंबई में काल्हि भेल विस्फोट के अमेरिका आ पाकिस्तान द्वारा निंदा। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः 7:30 बजे साझा समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार।